चोली छाप जिंदाबाद। घर घर में हम जो है दारू और मुर्गा सबको फ्री कर देंगे। आपका नेता कैसा हो, नेता जैसा हो। ये भाइयों एवं बहनों, अगर ये आपके घर में तरकारी बनती है, अगर फोरन नहीं है, करुआ तेल नहीं है, तो हमको फोन कर देना। सबके घर में फोरन करुआ तेल पहुंचाने का काम करूंगी। कहाँ लगेगी चोली छाप पे। घर का चल देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अरे आपके बटन कहाँ लगेगी, कचिया छाप जिंदाबाद। देखियो चोली के कौन वैल्यू, अगर जे चड्डी छाप जा अहाँ सब वोट दे के जीतबै, चड्डी के वैल्यू छै, चड्डी से अहाँ के इज्जत झपाल रहत। कहलौं कतेक जनता या ना अपना गांव के, हाँ, सब चड्डी साहब के पीछे लागल या। मुंह की तकै छै, पैसा ले आ घर घर दे, पैसा बांट दे, लेकिन हमरा वोट पड़बाक चाही। गड्डल देवी चश्मा लगेला से दिन नहीं जायत। जते अपना गांव के जनता सब छै तो चोली छाप के निशान पे वोट दे। ई ले मोबाइल जाकर जनता में बांट दही, एमरी जीतते सिर्फ चड्डी छाप। अरे यहाँ सब की देख रहा छे, ई चुनावी मैदान छे। अरे कोई पार्टी मोबाइल दऽ रहल छे तो कोई पार्टी पाई दऽ रहल छे, आ हम सब भेलिए जनता। अरे लूटे के समय छे, लूट रहल छियै। इलेक्शन के समय छे, झूठो में लोग सब जाहे देहारी खटे दे। अरे अखन त नेता आर के पाछा रहते मार रुपया झाड़ते, आ से नहीं लोग सब समझे। ये चुनमुनिया भौजी, ये कहाँ छियै? ये हमार सुनू, ये हमार सुनू, ये कहाँ चिट चाट क के जा रहल छी? बाबा ग्रुप उठे जाय छियै। अरे भाई ग्रुप उठबै के की जरूरी छै? आ ये अखन त देखियो इलेक्शन के समय छै, अखन त नेता सब घूमे है, ओकरा गैर के पाछे घूमबै त मार रुपया झाड़ते, आ तब ग्रुप उठबै ला जाब। ये एतबे नहीं, अरे नेता यार के पाछे घूमबै त नाश्ता मिलत, खाना मिलत, आ ऊपर से देहाई से देत। दूर जाओ, वो नेता के पीछे हम पहला घूमूगा न, हमरा पेट भर देत नेता। हे रे पेट अखन देखे नै छियै, गली गली नेता सब घूमि रहल छै, ओकरा आर के साथे रहबै त बढ़िया रहतै न। आ 500 रुपैयो देहाई दै है, बुझियो। हाँ 500 रुपया देहाई दै छै। होया त लिया 500 रुपया पहिले धर धर। त बौआ ई कोन पार्टी के छै? अरे आई ढोरबा नेता आबि रहल छै चोली छाप, बुझलियै? हाँ चोली छाप। हाँ ये तें न कहै छी चलू हमरा साथे, चलू चल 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 चल। हाँ और लोग सब नहीं छै से? अरे भरि गांव के लोग सबके संग करबै ने अखन, आ सबके लऽ जेबै हम। चलू ना, अखन हमरे लग आयल छलियै पहिले। हाँ हाँ माइन डीलर हम ही छियै, बुझलियै? नेता से बात केलियै हन, अपना गांव से एते वोट देब अहाँके। दाय गे दाय, जहिया से इलेक्शन एले हन तहिया से खाली जिंदाबाद जिंदाबाद, नहीं लोग के सूते दै छै नहीं बैसे दै छै। एतबे नहीं ककरो मर बंदेश में फोन जाबे छै सेहो नहीं बात कऽ पाबै छियै। कहू तऽ जतऽ देखू ततऽ जिंदाबाद जिंदाबाद, खाली जिंदेबाद के नारा। अरे केना नहीं रहतै जिंदाबाद के नारा लगतै, केना नहीं लगतै? अरे इहो तऽ एगो महापर्वे भेलै ने भौजी। अरे जहिया से इलेक्शन शुरू होइए तहिया से नारा लगनाइ जे चालू होइए, जब तक खत्म नहीं होय तब तक लगते रहैए। कहलहुँ भौजी, अरे की भनसा भात बनबै छी? अरे चलू ना हमरा आर के साथे, नेता आर के साथे घुमब, पैसो मिलत यहाँ के देहारी। कतऽ यो? अरे ढोरबा नहीं या नेता, हाँ उ आबि रहल छै अपना गाँव में चोली छाप, ओकरे पाछे पाछे रहबै तऽ यहाँ के देहारियो मिलत, आ नाश्ता ले लिट्टी समोसा से मिलत, आ स्वीट होम में रसगुल्ला से खियाब अहाँ के। यो बौआ हमरा ओते लोभ नहीं ये, हमरा जकरा मन हेतै ना तकरा वोट देबै, हम ने कोनो नेता के पीछे जाय। चुनमुनिया देवी अहाँ ये? हाँ ये हमहूँ छियै हुनका संग घुमै, नहीं बुझलियै? हम ग्रुप भरे ला जाइत रहियै, बुझलियै? अच्छा। चुनल रास्ता में मिल गेलखिन, हाँ 500 रुपया धरा देलखिन, कहलकै चलू ना घुमै ला इलेक्शन में, चलू ना घुमै ला। ओहो भौजी चलू ना हो, हैया पैसा दै छी लिया। नहीं नहीं हमरा नहीं चाहिए, हमरा घर वाला कहलक ये कि घरे में रहेला, वैसे भी घर के औरत के घरे में शोभा दै छै, कतऽ हम रौद में जाब बौआ छिछियाइला, हम नहीं जाब। ये इलेक्शन के टाइम छै, अखन ते तऽ है अपना सबका कमाई के बिजनेस। तऽ जाउ ना अहाँ कमाउ ग, हमरा नहीं ओहन कमाई चाही। बुझियो तऽ नहीं जेबै? नहीं हम नहीं जाब। तऽ ठीक छै, अहाँ नहीं जाब तऽ नहीं जाउ, अहाँ चुनिए फूकू आ मार पसा के खाओ। हम चलै छी, चलू पसा के खाओ तब की। गेदाय गेदाय केहन आइ काल्हि के जनता सब छै, एकटा लिट्टी एकटा समोसा दऽ दै छै आ से नेता सबके पीछे गाड़ के पीछे बौआइत रहै छै। कहू तऽ एहन एहन कहीं लोक भेल हन। हम किया जायब, अपना घर में रह, खायब पियब रहब। अनेरे ला हम रौद में छिछिया बौआ के मन खराब हो जाय, लेनी के देनी पड़ि जाय। इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, चोली छाप जिंदाबाद, चोली छाप जिंदाबाद, चोली छाप जिंदाबाद। आपका नेता कैसा हो, ढोलवा जैसा हो, आपका नेता कैसा हो, ढोलवा नेता जैसा हो, आपका नेता कैसा हो, ढोलवा नेता जैसा हो। आपकी बटन कहाँ लगेगी, चोली के निशान पे। आपकी बटन कहाँ लगेगी, चोली के निशान पे। अरे आपकी बटन कहाँ लगेगी, चोली के निशान पे। चोली छाप जिंदाबाद, चोली छाप जिंदाबाद, चोली छाप जिंदाबाद। आपकी नेता कैसा हो, ढोलवा नेता जैसा हो। अरे आपकी नेता कैसा हो, ढोलवा नेता जैसा हो। देखू नेताजी, हाँ। अरे पूरा क्षेत्र के लोग सब अहाँ के सपोर्ट में या। हाँ हाँ, लेकिन एकेटा ई है महिला जे या जे यहाँ के सपोर्ट में नहीं है। मन का मन के तो अथिर रह, अथिर रह। अच्छा अच्छा, चोली छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, चोली छाप जिंदाबाद, जिंदाबाद, नेता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। झाड़ू तो हमरा सबके मारे के चाही, हमरा सबके मारे के चाही झाड़ू। हम चाहे छी जनता के कोनो तरह के तकलीफ नहीं होय, दुख नहीं होय। तालियां तालियां। कहली कुर्सी उर्सी तो दियो ना निकाल के बैठते नेताजी। कुर्सी दिए? हाँ हाँ, कोई मेहमान थोड़े है जो कुर्सी देबे बैठला। बुझियो कैंडिडेट है, कैंडिडेट है देबे ना। आ देखियो देखियो देखियो, तो एहन कैंडिडेट होय के चाही। नेताजी स्वच्छ अभियान अपने से चला देबे। ताली बजाइए, ताली ताली ताली। आज के बाद जे यहाँ के झाड़ू मारे के जरूरत। हाँ हाँ हाँ, किया कि औरत होय छै देवी, देवी रूप बुझलियै। उ जे यहाँ के जे है चंडी होय छै, दुर्गा होय छै, काली होय छै, भगवती होय छै, है ना? हाँ, ताली। ताहि दुआरे औरत के हम सम्मान कर रहल छी, आदर कर रहल छी, मान कर रहल छी। आज से झाड़ू जे है 5 दिना कछुआ हमर मारते। हाँ नेताजी, ताली सुखा मारते, ताली बाबा मारते, ताली 5 दिना जे मंगरुआ मारते। 20 दिन ताली। हाँ नेताजी। अरे झाड़ू किया मारबे, हम अपने मारे ला काफी छी। हमरा कोनो भगवान हाथ गोर नहीं देनी आज हाथ गोर चलाब जे हम दूसरा पर एहसान करबाब। अरे चोली छाप जिंदाबाद, जिंदाबाद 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 जिंदाबाद। लक्ष्मी अपने नहीं कष्ट करियो, अपने नहीं कष्ट करियो, हमरा सब कष्ट कर दिया। हाँ, अरे आपकी मोहर कहाँ लगेगी, चोली छाप निशान पे। अरे आपकी मोहर कहाँ लगेगी, चोली छाप निशान पे। गोर लगाई छी मौसी अपने के, हमरा चोली छाप पर ध्यान देबै। हाँ, अरे उम्र में अहाँ कते हमरा से बड़ छी आ हमरा पैर छुड़ल कथी ला हमरा पाप चढ़ा रहल ये ना। अखनी जे है चुनावी जे है मैदान में जे है लोग कूद उठल छै बुझलियै। अखनी कोनो रिश्ता पिस्ता नहीं, अखनी त गोर छू के अपने के यहाँ के पर गोर छू के यहाँ के पी लेबै बुझलियै, एना क क। अरे जनता तो माता बहन के है, बुझते छै बुझते छै बुझते छै। इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। ई देखियो, ई हमर भेलै चुनावी चिन्ह चोली छाप बुझलियै। और ई चोली होय छै तन के ढके के सामान, इज्जत के ढके के सामान बुझलियै। जी जी जी, एहि दुआरे हमेशा एहि छाप पर सपोर्ट करे के छै। एगो और ऊपर से लके ना तीसरा नंबर पे हिनका ही छाप होते, वएह पर बटन दबेबै। अखन जे छै एना कतेको छाप छै, लेकिन हम ओहि छाप पर नहि जाइ छी। हमरा अपना जे मन मानत हम तकरे पर वोट देबै। नेताजी नेताजी की बात है, ई त बाते ने मोजर करैया यो। मौगी के अपने आप पर गुरूर भ गेलै हन। हाँ है ना, बुझाइ पढ़ल लिखल है रे। से त है पढ़ल लिखल है, तें दुआरे टेर बुझाइ हो, तें दुआरे टेर बुझाइ। समझते समझते समझते। ठीक छै समझ। कछुआ हलिया, ई हमरा तरफ से छोटा सा गिफ्ट अपने जे स्वीकार क लियो। अरे ई हमरा किया द रहली हन, ई हम एमे की छै बुझियो। अरे नेताजी प्यार से द रहली लहंगा चोली। हां ललिया ललिया अहाँ के लहंगा चोली छै। आई चोली आ लहंगा पहिर के जे है अपने जे है भतीजा के मुड़न में नाच सकै छी बुझलियै, ननद के विवाह में नाच सकै छी। से बात कोई भी फंक्शन में जाके नाच सकै छी, नाच सकै छी। अरे ल लिया, अहाँ त भाग्यशाली छी। नेताजी अहाँ के द रहल है कि ऐसे सुंदर सुंदर हमरा बक्सा में राखल छै। हमर बर जे छै ने बाहर से आनि दै छै, तै चलते ई लहंगा चोली अपना कन्या के बहिन के पहिराब रख लिया। बचिया ई त महिला अपमान कर रहल छै रे, मन सुखा हमरा। आइ यौ नेताजी यौ की बेइज्जती पर बेइज्जती सुनि रहल छी अहाँ। एतऽ से निकलू, अखन चुनावी दौर चल रहल छै, बुझलियै कि नहि? अरे सब वोट अहाँ के दैये रहल या, एक गोटा वोट नहि देतै तऽ की भऽ गेल अहाँ? चट्टा कहीं के एकटा वोट के महत्व बुझै छी तू? आइ एके वोट से अलग आदमी के जीत होइ है आ एके वोट से हार होइ है। का भऽ सकै कहीं यहाँ वोट दऽ देते हम जीत भ हमर जीत भऽ जाय। आई से बात छै। हाँ लेकिन देखियो बेइज्जती पर बेइज्जती मौगी कहि रहल या अहाँ के, कोई मीडिया वाला देख लेते तऽ अहाँ के इज्जत के उछाल कऽ देत ना। खैर अखन चल, अखन चल, अखन हम कछुआ कहि दै छै का जे किछु ओकरा दऽ देतै, बुझली? ठीक, बाद में निपटि लेबै का। ठीक छै, ठीक है ना? हाँ की भेलै यौ नेताजी? ध्यान है ना अपने के चोली छाप पर? हाँ ओहि पे जरूर अहाँ वोट देबै। कहू कि हमर मन जता माने तकरे वोट देबै, चोली छाप रहे आ चाहे कोनो छाप रहे, हमरा वैसे की नहीं माने वाला कछुआ। हाँ नेताजी कहलियो डीलर साहब से कहवा का। हाँ। है ना एक बोरा चाउर जे है। हाँ। एकरा घर पठा दे। हम पहुंचा देबै, हां जे कहबै पहुंचा देबै। ठीक है, ठीक है, ठीक है, चल चल चल। अरे इनकलाब जिंदाबाद, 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 इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बजर खसुआ सब कहीं के अखन वोट लेके छै त दीदी ये मामी ये काकी ये नानी ये करे, आ जहन इलेक्शन खत्म भ जेतै त सरदुआ सब कतौ दर्शनो नहि देतै, कोनो काम ला जेबै बजर नहि खसा के। खरकटल देवी जिंदाबाद, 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 खरकटल देवी जिंदाबाद, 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 कछिया छाप जिंदाबाद। अरे आपके बटन कहाँ लगेगी? कछिया छाप। खरकटल देवी जिंदाबाद, खरकटल देवी जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, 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 इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। खरकटल देवी किछ लोग ढोरबा नेता के पार्टी में छै आ किछ लोग अहाँ पार्टी में या, लेकिन ई मौकी जे देखे छै बर्तन माजैया। हाँ ढोरबा नेता के बेइज्जती कऽ के भगा देलकै, ओकरा वोट हमरा बुझाइ नहि देतै, बुझलियै? ताहि दुआरे कहै छी अहाँ अहाँ एकरा पटा लिअ अपना। देखो पटबै केना नहि, एते जे गिफ्ट लेके एलियै, देखो मखनिये केना पटबै। खरकटल देवी एकदम नून तेल लगा के पटेबै, बुझलियै? के मोहि कलब अपना, मोहि लिअ, मोहि लिअ अपना। इनकलाब जिंदाबाद, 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 खरकटल देवी जिंदाबाद, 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 जिंदाबाद। कष्ट करै छियै दादा जाई की करल? अरे चड्डी छाप जिंदाबाद, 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 चड्डी छाप जिंदाबाद, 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 खरकटल देवी जनता के सेवक जिंदाबाद, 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 खरकटल देवी जनता के सेवक जिंदाबाद। अहाँ केला कष्ट करै छियै? कष्ट तऽ हमरा सबके करे के चाही। अहाँ के बर्तन धोइ के, अहाँ के कथि कहै छी अगना घर बाहर देब, कहबै तऽ चूल्हियो नीप देब, कह देते खानो बना देब, खानो बना देत अहाँ कपड़ा लत्ता सेहो खींचेला तैयार। हां ओते काबू हमरा देने है भगवान, बुझलियै? कपड़ा लत्ता खींचेला हैं आ बर्तन धोइला ओते शरीर में जान है ना कि हम दसरा भरोसा। खरकटल देवी दयालु छथिन, उहे ना दयालु छथिन। अरे हर जनता के सेवक सेवक छथिन, सेवा करै छथिन। छोड़ू अहाँ बर्तन छोड़ दिअ, हम अपने धो लेब। देखो कहै छी अहाँ के एक गिफ्ट लाओ, गिफ्ट लाओ, लिया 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 लिया, एक गिफ्ट लिया। आ हे देखियो कनका ई कछिया छाप जे छै, चड्डी छाप, चड्डी छाप। हां एकरा वोट देबै अहाँ भारी महत्व से, एकरा विजय करबै। आ कनका पकड़ू त आ पकड़ लेलो। कहलिया अहाँ जब वोट देबै त देखियो ढोरबा जी जे जीतै छै आजकल। हां जीतल जे छल कोई विकास केलक गांव में? नहीं। अरे वो हमरा ना पता होता कि के हमरा गांव के विकास केलकै या नहीं केलकै। अहाँ के छियै? अरे खरकटल देवी जिंदाबाद, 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 खरकटल देवी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे अहाँ, अरे अहाँ सब तो ओकरा साथे आयल छलियै ना? ई है कान, ए मारा, ए मारा, देखियो अखन इलेक्शन के समय छी। अरे जे पार्टी हमरा पाइ देतै ओहि पार्टी में नारा लगा देबै, जे पार्टी पाइ नहि देतै ओहि पार्टी में नहि नारा लगेबै। ताहि दुआरे हमरा उहो पार्टी 1000 रुपया देने छलै आ इहो पार्टी 1000 रुपया देलकै, तऽ दुनू पार्टी मिला के 2000 रुपया भऽ गेलै। दुनू में नारा लगा देलियै अपन। अहाँ सब 500 रुपया खातिर ओकरा गाड़ि के पीछे घुमि रहलियै बुझी। लेकिन हम मूर्ख थोड़े छी, अरे हम पढ़ल लिखल इंसान छी, अहाँ सब जैसा मूर्ख नहीं छी जे जे जेम्हर कहत तेम्हर घुरब। 500 रुपया ला रौद में छिछिया बौआ रहलियै, बुझली कि नहीं? हम पढ़ल लिखल इंसान छी, हम नहीं ककरो पीछे जाइ छी बौआ। आलू त नहीं एलियै। केहन बात करे छजरी, इधर आब ना, इधर आब ना। जिंदाबाद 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 जिंदाबाद। हैयो चुनल जी का पकड़ू त ला ला हे मिठाई गिर पर लागै छी मौसी। मौसी? अरे अहाँ हमरा मौसी किया कहि रहलियै? हम अहाँके मौसी लागब? नहीं, अहाँ कहबै त दीदी कहम। से किया दीदी किया कहब हमरा अहाँ? से कि अभी हमरा वोट लेबे के छी अहाँ से। ओहो, चड्डी छाप के हमरा भरम मत से अहाँ के जिताबे के छी, आगे बढ़ाबे के छी। हां जल्दी करू जल्दी करू। हम न सोचबै कि हमरा कोन छाप पर वोट दै के छै, अहाँ सब जे जे कहबै सेहा पर वोट देब कि हमर मन के मर्जी, हमरा जत्ता मन होत तत्ता वोट देब, जे छाप पर मन होत तै छाप पर देब। अरे चड्डी छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, चड्डी छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चलू ना आगू देखे के है। अरे ठीक छै, क्षेत्र में घूमे के छै ना, लेट कर ध्यान देने रहबै बुझलियै? चड्डी छाप के नहीं अहाँ भूलबै। ठीक छै ठीक छै। अब की मोहर कहाँ लगेगी? अब की मोहर कहाँ लगेगी? चड्डी छाप निशान। गेदाय गेदाय, जकरा अवा नहीं आबै है से नेता बने ला तैयार है। अखन वोट लेके छै त मौसी काकी दीदी कहै है, आ जहन जे जीतल भ जेतै त 5 साल तक नजरो नहीं एतै। गेदाय गेदाय, खाए पिए नहीं दै है, काम नहीं कोनो दै, पेट के अंतरी दुखा देलक। भोरे से जत्ता देखू तत्ता खाली पहुँच रहल छै, हमरा दियत, हमरा वोट दियत, हमरा देबे। जिंदाबाद जिंदाबाद, जरखोसै जिंदाबाद। इनकलाब जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, चोली छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, चोली छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपकी नेता कैसा हो? गरबा नेता जैसा हो। अरे आपकी नेता कैसा हो? गरबा नेता जैसा हो। आपकी मोहर कहाँ लगेगी? चोली के निशान पर। आपकी मोहर कहाँ लगेगी? चोली के निशान पर। नेताजी अहाँ दू शब्द कह सकै छियै जनता के बीच में, की कहै ला चाहै छियै कहियौ। अबस हम बाजि रहल छी, लाउड स्पीकर लाउ रे। हेलो, हाँ भाइयों एवं उसके भौजाइयों, माता एवं बहिनों, चाचा एवं उसके चाचियों, मैं आपके हित के लिए, गरीब किसान मजदूरों के हित के लिए, गरीब भाइयों के लिए हमेशा काम करने का काम किया हूँ। और इस बार भी अगर हमारे 44 छाप के निशान पर बटन दबाकर विजय बनाएंगे तो मैं आपको घर पर व्यवस्था चढ़ा दूंगा। चोली छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। इतना ही नहीं, घर घर में हम जो है दारू और मुर्गा सबको फ्री कर देंगे। नेता जिंदाबाद जिंदाबाद, नेता जिंदाबाद जिंदाबाद। देखिए भाइयों एवं बहनोइयों, अगर ये आपके घर में तरकारी बनती है, अगर फोरन नहीं है, करुआ तेल नहीं है, तो हमको फोन कर देना। मैं सबके घर में फोरन और करुआ तेल पहुंचाने का काम करूंगी। अगर मैं नहीं रहूंगी तो मेरे पत्नी से ले लेना, उससे मांग लेना। इतना ही नहीं, और सभी गरीब बुढ़वा को आपको 1 मुट्ठा बीड़ी और सलाद फ्री में देंगे। जिंदाबाद जिंदाबाद। अगर आप लोग दही पड़ते हैं तो उसमें जोरन देने का काम हम करेंगे। हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? देखिए हमारे सपोर्टर भाइयों, मेरे मतदाता बंधुओं, एक बात को ध्यान में रखेंगे आप लोग। अरे क्या बात, क्या बात। हमारा जो अपोजिट पार्टी है खरकट्टल देवी, जिसका चुनाव चिन्ह है चड्डी छाप, उस पर वोट मत दीजिएगा आप। अरे चड्डी कतना साफ रहेगा तो नीचे ही पहना जाएगा, लोग ऊपर पहनता है, देखिए ना मुझे। और उसी चोली पर न जाने कितना गाना हिट हुआ है, समझते ना आप लोग। इसीलिए चोली छाप ब्रांड है, चोली छाप ब्रांड है। इस पर गाना भी चला था। अरे सीधे रे चोलिया हमार नजरिया बंद करके, सीधे रे चोलिया हमार नजरिया बंद करके। चोली जो है नजर बंद करके भी सिया जा सकता है। भैया कितने देर से खार करे ने छिकन की भेल की भेल कर छिकन कहलिए नाश्ता पानी देते त कहां कुछ दै छै, घर से खाइयो के ने हम आयल छी। नाश्ता पानी? हाँ। अच्छा अच्छा हम कहै छी कहै आप लोग हमको सपोर्ट करते रहिए, मैं आपकी हर मदद करूंगा। नेताजी क्या अरे जनता सब कहैया नाश्ता चलबै ला, नाश्ता चलाओ ना। मुंह क्या ताक रहा है, नाश्ता जो लाए थे उसको बंटवा दो, जल्दी जल्दी बंटवा दो। देबै तब ने, ककरा हाथ में देने चलिए यहाँ। कहाँ गया कहाँ गया नाश्ता कौन रखा हुआ? नेताजी हम रखे हैं। कहाँ रखा हुआ? कहीं का वो जगह नाश्ता रखने का है रे, बढ़िया ठमता है मुखिया। कहीं का अरे तोरी भाई नेताजी, अरे ई मुरही की चलवा रहल छै जनता में, आई कम से कम एक गिलास सतुआ चला दियो ना। यौ सतुआ बड़ महंगा छै, त्या दुआरे छोड़ देलियै का, अखनी मुरही चलवा दियो होते त मकई दर्रा क आ सतुआ मेहिन क पिसवा देबै आ तब बटबै बाद में। अखनी मुरही चला चला, जनता सब मानते तब ना। अच्छा चला दै छै, चला दै छै। देखिए आप अरे सबके नाश्ता आबि गेल, सबके नाश्ता। जितना भी हमारे सपोर्टर हैं सबके बहू के चोली दूंगा मैं। हाँ, दो दो पीस चोली दूंगा। भौजी धरू बुझियो धरू खोइचा, लिट्टी समोसा अरे खोइचा में धरू। और आप लोग मौका दीजिए, अब मौका देखते ही चौका मार देंगे हम, मौका देखते ही चौका मार देंगे। आखिरी फेंक लीजिए मुझे। ला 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 हाँ समोसा लाओ ना। अरे समोसा एतै, समोसा एतै। आप लोग ठहर जाइएगा, नाश्ता खा लिए हैं तो कुछ हमारे तरफ से जो है इनाम लेते जाइए। इनाम कथी है? अरे नेताजी जल्दी दियो, जल्दी दियो, समय न छै। हम चाहते हैं कि गरीब मजदूर जो है हमारे हित के लिए काम करेंगे। अरे ताली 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 ताली। अरे नेताजी पाई बैठ रहा है, पाई बैठ रहा है। जिंदाबाद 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 जिंदाबाद। अरे आपकी बटन कहाँ दबेगी? चोली के निशान पे। आपकी बटन कहाँ दबेगी? चोली छाप निशान पे। चोली छाप जिंदाबाद जिंदाबाद। चोली छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गरबा नेता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चुनाला जी जी रखो आलिया चुरमुनिया जी। कालिया खरकट्टल देवी के फोन आ रहा है, सब जनता के लके चला ना ओकरा पास। अब फोन आयल छलौ? हाँ नहीं उठलिए हम, जल्दी लके चला। नेताजी कल हम सब चलै छी, अब साँझ में जाब अहाँ। देखू चौक पर सब आदमी इकट्ठा भ जाब, कम से कम 500 आदमी, कियाकि हरियरपुर चल भ जेतै, भ जेतै। हे चले चलू चले चलू चलू। जिंदाबाद जिंदाबाद। बुझाइए एहि बेर हम ही जीतबै, कियाकि सब जनता हमरे सपोर्ट में है का। खरकटल देवी एहि बेर हारि जेतै का, हारि जेतै। खरकट्टल देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। खरकट्टल देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अरे अब की मोहर कहाँ लगेगी? चड्डी के निशान पे। अरे अब की मोहर कहाँ लगेगी? चड्डी के निशान पे। चड्डी छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। खरकट्टल देवी जी आहो कुछ कह दियो अपना मुख बिंदु से जनता लोग के। देखियो प्यारे भाई और प्यारे बहन, अहाँ सब जे देलिए ढोरवा नेता के वोट, तो वहाँ सबके चापा कल जे गरला तो 120 फीट 30 फीट एना देलक, पानी तो नीमन दैया नहीं। हाँ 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 हाँ। अगर जे हम जीतब ना तो 220 फीट पर कल के गरबा देम, समझलिए? आ ओहि में से जे पानी जे गिरत एकदम हा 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 के गिरत। देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कट्टर देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। देखियो चोली के कौन वैल्यू, अगर जे चड्डी छाप जे अहाँ सब वोट दे के जीतबै, चड्डी के वैल्यू छै, चड्डी से अहाँ के इज्जत झपाल रहत। हां ई बात ठीक कहले ने यौ? हां ताली ताली ताली। अरे हमारा नेता कैसा हो? अरे घर कट्टर देवी जैसा हो। हमारा नेता कैसा हो? घर कट्टर देवी जैसा हो। देखियो अहाँ सबके कहै छी अच्छा आदमी के वोट देबै, अच्छा काम करत, बुझलिए? सही बात सही बात सही बात। राशन लाबै जे जाइ छियै राशन वाला कथी कहै छै, ए अहाँ के राशन उठि गेलै नहीं मिलत, ई महीना चलि गेलै खत्म गेलै। अगर हम जे जीतै छी 1 तारीख से पहले अहाँ सबके होम डिलीवरी राशन भेजवाम घरे घरे। और देखू कहै छी अहाँ सबके लिए एगो हम इनाम बख्शीश देबै एगो सामान ध्यान रखने छी। इनाम दै, इनाम दै छथिन, इनाम। अरे नारा लगाओ, नारा लगाओ। जिंदाबाद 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 देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अहाँ ई मोबाइल ले लियौ, अहाँ अपना टोला पर के सबके संभाल लियौ, समझलियै? अली एगो अहाँ लियौ चुनमुनिया जी, एगो अहाँ लियौ, समझलियै? एगो अहाँ लियौ। देखू कहै छी अहाँ सबके की कहै छी, अहाँ सब ध्यान देबै, सीधे चट्टी छाप के जिताबे के छै, एमरी विजय करे के छै। अरे इनकलाब जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। खरकट्टल देवी जी जी बोलिए। कहलहुँ आब हमरा सबके इजाजत दियौ जाय के, बुझलहुँ? साँझ में फेर अहाँ से हम मिले छी। देखू अहाँ के कहै छी साँझ में अयबे टा करम। हाँ, अयबे करम। या तऽ हरियरपुर घूमे के है आ जितना वोट जे है रोते राति छप्पा करे के छी। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। अरे चलो चलो चलो, जितना जोर लगावे के है उतना वोट जीते के एकदम जीते के है। जिंदाबाद जिंदाबाद खरकट्टल देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, खरकट्टल देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। देखू खरकट्टल देवी जी। बोलू रे बाबू। अहाँ के मीटिंग में आई दुआरे बजेलहुँ हन कि जरूरी बात अहाँ से करबाक छै हमरा। हाँ तो कहू ना कोन जरूरी बात छै। रे अपने के जे क्षेत्र छै अहाँ के तिनही टोला ठकहरपुर, बुझलियै? हाँ बुझलियै, बोलू ना। ओहि क्षेत्र में बुझू सबटा हमर सपोर्टर छै, हमर वोटर छै का, तेकरा अहाँ काटि रहल छियै। अब अहाँ जे कहै छियै अहाँ के क्षेत्र में जे है चुनापुर ढोराईपुर ओहि में तऽ हमर वोट छी, तऽ अहाँ तऽ काटि रहल छियै हमर वोट। ए तऽ वएह बात तऽ हम कहि रहल छी जे हमर वोट अहाँ काटि रहल छी आ अहाँ के वोट हम काटि रहल छियै। एना में की हेतै कि दुनू आदमी हारि जेबै आ तेसर आदमी जे रहतै ओ तऽ मौका के फायदा उठा लेतै, मौका के फायदा उठा लेतै। ताहि दुआरे हम चाहै छी कि दुनू आदमी तालमेल कऽ कऽ आ मिली जुली सरकार बना ली। ढोराई बाबू, हाँ। लेकिन जे जनता जे हमरा पर विश्वास केलकै, अगर अहाँ के संगे जे मिल जाए ओ जनता की सोचते? अरे जनता के की बात कऽ रहल छी? आँय ओकरा तऽ पाइ देलियै बात खत्म भऽ गेलै। आँय पाइ दऽ कऽ हमहूँ जिंदाबाद करबे रहियै, पाइ दऽ कऽ अहूँ जिंदाबाद करबे रहियै। ई बात तऽ सहिए कहै छी, हमहूँ 1000 के 500 के रोज देलियै, मोबाइल बांटलियै, पैसा देलियै, सबके तब नारा लगेलकै सब। पाइ देलियै तऽ बात खत्म भऽ गेलै ना। आँय जनता कोन बात है? हाँ तऽ आगे के बात बोलू, आप की विचार छै? देखियौ हमरा कहे के तात्पर्य ई है जे दोनों आदमी आपस में तालमेल कऽ लिअ आ मिली जुली सरकार बना लिअ। ई बात अहाँ सहिए कहै छी ढोराई बाबू। ओनाहितो अहाँ जे है सिर्फ नाम के सिंदूर मांग में कऽ रहल छी, से तऽ है नहि अहाँके, लेकिन जीतबै तऽ केकरा लेल करबै? अयो ढोराई बाबू, ई बात अहाँ सही कहै छी, अहाँके तऽ घरवाली नहिए है मगर। ताहि दुआरे तऽ कहै छी कि दुनू आदमी मिल कऽ जे है पार्टी एक कऽ लिअ, पार्टियो एक भऽ जेतै आ परिवारो एक भऽ जेतै। ई बात अहाँ सहिए कहै छी ढोराई बाबू। तऽ लिअ ओ माला हमरा पहिराउ आ ई माला अहाँके हम पहिरा दै छी। I love you. I love you too. I love you. I love you too. एकरे ना राजनीति कहै छै। चला चला चला, बड़ा खुशी के बात छै कि अपन पार्टी के उ ढोराई बाबू नेता नहीं छलखुन, उ जीत गेलै। अरे ओकरा कम नहीं, अपना सब सहयोग के लिए पूरा सहयोग के जी जान लगा देलियै। हाँ हाँ, आ राति दिन एकदम क्षेत्र में घूमै छलियै ओकरा साथे, ताहि दुआरे कहै छियै चला ओकरा नन कोनो प्रस्ताव रखबै, अपनो सबके जे इच्छा रहतै से कहबै, अपनो सबके जरूर। अरे एते जे मेहनत जे केलियै हन केकरा ला, हुनके ला ना। चलो चली, चलो लेट हो रहा है, बहुत लेट हो रहा है। यो नेताजी, यो नेताजी, जिंदाबाद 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 जिंदाबाद। अब तो हम जीत गेल, किया हल्ला कर रहल छै? हाँ सरकार, अहाँ के देखियौ आइ हम सब गोटा मिल के राति दिन इकट्ठा कऽ कऽ अहाँ के हम वोट देलहुँ आ जीतेलहुँ अहाँ के। सही सही, बिल्कुल सही कह रहल है। आ ठीक है ठीक है, बाद में कोनो बात होगा। ओ नेताजी, ओ नेताजी, ओ रुपा रुपा उई त उहे है रो। हां चट्टी छापाली। हां खरकट्टल देवी रुपा ई त एकरा साथे मिलल है रे। हां समर्थन देलकै हन ढोराई जी के, ओ एकरा समर्थन उ देलकै हन, एकरा समर्थन ई देलकै हन, दुनू मिली जुली सरकार बनेलकै हन। तबे न दुनू के सरकार एक भ गेलै और परिवारो एक भ गेलै हन। रौ एते बड़का गद्दारी अपना आर के साथे केलकै रौ। धोखेबाजी केलकै अपना सबके साथ में। अरे अपना सबके त बेवकूफ बना देलकै। गला रेत देलकै, गला रेते वाला काज केलकै। यो अरे सहयोग करियो हमरा आर के। भीतर के देखी बुझियो ये अरे अखनी तो हम जीतबे किए हैं, हैं? अभी सोचने का तुम मौका देगा ना हमको। अरे सोचे के की बात कर रहल छी नेताजी? अरे हम सब गोटा मिल के रात दिन इकट्ठा क क अहाँ के वोट दिएलहुँ आ तकर बाद अहाँ जीतलियै आ तकर बाद कहै छै सोचे के हमरा समय दिअ। एहि बेचारा के देखियौ घरे घरे जाकर वोट मांगलकै, की की नहीं केलकै अहाँ खातिर। दिन रात मेहनत केलहुँ अहाँ खातिर, दिन रात। एहि बेचारा के देखियौ बच्चा नहीं बिसरि गेलियै। हर हमेशा यहाँ के 3 महीना तक पाछे पाछे रहल अहाँ के। हम अपन काम छोड़ के केलिए रहे। अरे पीछे पीछे घुमा है, मेरे लिए वोट मांगा है तो फ्री में नहीं मांगा है, तुम लोगों का पैसा दिए है, पैसा बुझा कि नहीं बुझा? अब बात वही खत्म हो गया, पैसा देके ना काम करवाए। वादा जे केलिए छल तो वादा निभेबै ना यो, जे कहने छलिए उ देबै ना। सही बात कहै। अभी माथा का जो है टेंशन मत बढ़ाओ, बुझा कि नहीं? हमको हांगकांग जाना है, दोनों प्राणी हनीमून पे जा रहे हैं, वहाँ तुरंत जो है हम हनीमून मना के बच्चा पैदा करना है, जब वहाँ से आएंगे तब कोनो बात सोचेंगे। बच्चा पैदा करे में लागल रहू, एने विकास के सबको बुलाओ जल्दी। बैनर बैनर तो कहाँ से आ जाता है? बैनर बैनर कहे हो। जल्दी देखो देखो नहीं जीता नहीं पहचान है जनता के, जीते के बाद सब नेता भूल जाए जनता के। दिन रात इकट्ठा केलहुँ हँ ई सोच के कि कुछ उम्मीद लगे कि हमरा सबके विकास करत, किसी दिलबैत से हमरा सबके पहचान ना बिसरि गेलियै टोलबा नेता, एकरे कोई दल बदलू नेता है। ऊपर से की कहलकै कुत्ता बानर के भगाओ यहाँ से, हम सब कुत्ता बानर भगला। गलती ओकरा में नहीं, अपना सब में है कि पैसा लो के वोट दिल बेलियान नहीं लेतिया पैसा नहीं एकरा वोट पड़ती थी, नहीं पड़ती थी, चीन ले लिया ना भैया। एक नंबर के के जेब में कराई लेना पैसा, लेना मोबाइल। की उम्मीद लगन चली कि नेता हमर जीतत तो हमरा गांव के विकास करत, सड़क बनात, घर घर नल देत, सब गरीब के बुढ़वा गरीब सबके घर देत, कथी के घंटा देते बाबा के कुछ नहीं देलकै। हांगकांग जा रहे परिवार बना के वो देखा खरकटल देवी के माँ दोगली निकल रही, ओकरा कते मेहनत केली बाप रे बाप, दिन रात देखा ओकरो पीछे कऽ देली, ओ जे ओकरा घर बना बना लेलकै हैं। किया ई सब एक एक पेट हो, एक पेट है, बाद में कुछ और दिखात, बाद में कुछ और दिखात, हो जात कुछ और। हम अहाँ के छी, हम अहाँ के छी, हमर भाई छी, बंधु छी, बाद में घंटा छी, कुछ नहीं छी। एनाहिते करे ई सब नेता सब, एनाहिते ना भागे। अब की अब तो हम घर के आगे लिख देबै अगला बार से कि कुत्ता और नेता के आना मना है हमरा घर में। यौ नेताजी जीतल त की गिफ्ट सब मिलल? की मिलते? खाक मिलते। जा रहल हन खरखटल देवी आ ढोरबा नेता हांगकांग जा रहल घूमे ला, हमरा तो बिसरि गेल। हां भौजी परिवार बना बताबू अहाँ के। अरे राति दिन इकट्ठा क के ओकरा पाछा पाछा घुमलौ इलेक्शन में, अब वोट दिए सबसे आ तकर बाद देखियो ना एलियै मिले ला तब पहचानियो पर इनकार क देलकै। अरे इहे ना बेवकूफी भेल अहाँ सबके, तै चलते ना हम अहाँ सबके कहै छली, लेकिन नहीं एगो के लिट्टी समोसा खिया देलक, अहाँ सब जे छै ओकरा पाछे पाछे बौआइ छली कि हमरा जे छै मुखिया जी 2 मंजिल के कोठा पीट देत, घर में एसी फ्रिज लगा देत। आँय की कहै छी भौजी? सबसे बड़का गलती तो हमही सब कऽ देलियै आँय, जे ओकरा पाछा पाछा घुमलहुँ, नारा लगेलहुँ आँय, आ पैसा हवे दऽ देलकै 200 के 400 के रुपैआ सबके, आ उहा पर कहलकै अब हम किसी को नहीं पहचानते। कहै छै नेता एहन चिन्ही जे गांव के देश के जिला के विकास करे। आँय आइ देख लियौ दुनू मिल के लड़ै छलै आ हमरा अहाँ के बेवकूफ बना देलक आ दुनू एक भऽ गेलै। हवा कहै छै हम कम जा रहलियै, 4 चक्का हम घुमे ल जा, परिवारो मिला लेलकै, बुझलियै? नाम एना भऽ गेलै जेना ओकर पति पत्नी सब तेना भऽ गेलै। आब उ बेवकूफी ओकर न, ई अहाँ हमरा अहाँ जनता के छै। ताहि दुआरे जनता के पैसा पर नहीं बिकबाक चाही और सोच समझ के वोट देबाक चाही, कियाकि अहाँ के एक एक वोट कीमती है।